सब्सक्राइब करू और ई घंटी जे देखाइया तकरा टिपनाइ नहि बिसरबै। नमस्कार। आइ हम कहब चौड़चन पूजाके विधि विधान, तऽ सुनू। भादव मास शुक्ल चतुर्थीके ई पूजा होइत अछि। ई व्रत मिथिलामे मिथिला नरेश हेमांगद ठाकुर द्वारा प्रचलित भेल। ओ ज्योतिषी छलाह। हुनका एहि तिथिके विशेष शुभ फल प्राप्त भेल छलनि। ओ एहि पाबनिक प्रचार प्रसार कयलनि। आन प्रान्तमे एहि दिन चन्द्रमाकेँ देखनाइ वर्जित अछि, कारण आजुक दिन चन्द्रमाकेँ कलंक लागल छलनि। किन्तु मिथिलामे चन्द्रमाक पूजा प्रशस्त मानल जाइत अछि। मनोकामना सिद्ध भेला पर दिन भरि निराहार रहि साँझमे विविध प्रकारक पूरी पकवान संग फल ओ दहीक छाँछी उठबैत अछि। स्कन्द पुराणक अनुसार एहि पूजाक पद्धति आ कथा देल गेल अछि। ई व्रत जहिया साँझमे चौठ पड़य तहिया करी। पूजा व्रती संध्याकाल नित्यकर्मसँ निवृत्त भऽ स्नान कऽ पूजा आसन पर बैसथि। पूजाक जावन्तो सामग्री अरिपनक अनुसार डाली, छाँछी, अष्टदल अरिपन पर पायस राखल जायत आ कलशक अरिपन पर दीपयुक्त कलश राखल जाय। तखन पूजाक सामग्री सब हाथमे लऽ कुशक पवित्री पहिरी, दहिना हाथमे तेकुशा जल लऽ निम्न मन्त्रसँ जावन्तो सामग्रीकेँ सिक्त करी यानी पवित्र करी। नमः अपवित्रो पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा यः स्मरेति पुण्डरीकाक्ष स्वाहाभयन्तर शुचिः शुचिः नमः पुण्डरीकाक्षः पुनातु। ई कहि कऽ सब चीज पर छीट दियै आ अपनो ऊपर कनि जल छीट ली। तत्पश्चात तेकुशा तिल जल लऽ संकल्प करी। संकल्पक मंत्र अछि नमो अस्यांग रात्रो भाद्रे मासे शुक्ले पक्षे चतुर्थ्यांग तिथौ अपन नाम और गोत्र सकल सपरिवार कल्याण उत्पत्ति पूर्वक धन धान्यादि समृद्धि सकल मनोरथ सिद्ध्यर्थं यथाशक्ति गंध पुष्प धूप दीप तांबुल यथा विधि नाना विधि नैवेद्यानि पूर्वांगीकृत रोहिणी सहित भाद्र शुक्ल चतुर्थी चंद्र पूजन मह करिष्ये। ई कहि संकल्प करी। आंगनमे या बालकनीमे जतऽ जगह हुए, जतऽसँ चंद्र दर्शन सुलभ हुए, ताहिठाम सब अरिपनके पहिलेसँ दऽ कऽ राखी आ ओहि अरिपनक अनुसार सामग्री सबके लगा दियै। तकर बाद पूजाके जे चन्द्रमाके अरिपन अछि ताहिपर चन्द्रमाके पूजाके लेल पात राखी आओर कलश अरिपन पर दीप आओर एगो कोसा जे बनल अछि ताहिपर मे पात दऽ कऽ पञ्चदेवताके पूजा, गौरी विष्णु सबके पूजा करी। तऽ आब करब गणपतिके पूजा। गणपति पञ्चदेवताके पूजा हाथमे अक्षत लऽ कऽ नमः गणपत्यारि पञ्चदेवता इहा गच्छ इह तिष्ठत ई कहि पात पर हाथक अक्षत राखि अर्घामे जल लऽ एतानि पाद्यार्घाचमनीय स्नानीय पुनराचमनीय नमः गणपत्यादि पञ्चदेवताभ्यो नमः। अर्घाके जल जाहि स्थान पर अक्षत रखने होइ चढ़ा दी। आब हाथमे फूल लऽ फूलमे चानन लगा इदमनुलेपनम नमः गणपत्यादि पञ्चदेवताभ्यो नमः। तहन पुनः अक्षत लऽ इदम अक्षतम नमः गणपत्यादि पञ्चदेवताभ्यो नमः। तहन फूल लऽ एतानि पुष्पाणि नमः गणपत्यादि पञ्चदेवताभ्यो नमः। आब दूबि लऽ कऽ इदम दुर्वादलम नमः गणपत्यादि पञ्चदेवताभ्यो नमः। तहन अर्घामे जल लऽ एतानि गन्ध पुष्प धूप दीप ताम्बुल यथा भाग नाना विधि नैवेद्यानि नमः गणपत्यादि पञ्चदेवताभ्यो नमः। पुनः जल लऽ इदमाचमनीयं नमः गणपत्यादि पञ्चदेवताभ्यो नमः। हाथमे एकटा फूल लऽ कऽ एक पुष्पांजलि नमः गणपत्यादि पञ्चदेवताभ्यो नमः। उपरोक्त पूजाक बाद सधवा स्त्री गौरीक पूजा आ विधवा स्त्री विष्णुक पूजा करती। विष्णुक पूजा कोना करब? हाथमे तेकुशा जल तिल लऽ नमः भूर्भुवः स्वः भगवान श्री विष्णु इहा गच्छ इह तिष्ठ कहि हाथक जौ तिल पंचदेवताक पूजा जाहिठाम केने होइ तकर बगलमे पात पर राखि दी। तहन अर्घामे जल लऽ एतानि पाद्यार्घाचमनीय स्नानीय पुनराचमनीय नमः भगवान श्री विष्णवे नमः। हाथक जल चढ़ा फूलमे चानन लगा इदमनुलेपनम नमः भगवान श्री विष्णवे नमः। तहन तिल लऽ एते तिला नमः भगवान श्री विष्णवे नमः। तहन फूल हाथमे लऽ एतानि पुष्पाणि नमः भगवान श्री विष्णवे नमः। तहन तुलसी पात लऽ एते तुलसी सुपत्राणि नमः भगवान श्री विष्णवे नमः। तहन अर्घामे जल लऽ एतानि गंध पुष्प धूप दीप ताम्बुल यथाभाग नानाविधि नैवेद्यानि नमः भगवान श्री विष्णवे नमः। पुनः जल लऽ इदमाचमनीय नमः भगवान श्री विष्णवे नमः। तकर बाद एकटा फूल हाथमे लऽ एक पुष्पांजलि नमः भगवान श्री विष्णवे नमः। आब जे सधवा छथि गौरी पूजा करती तऽ हाथमे अक्षत लऽ कऽ नमः श्री गौरी इहा गच्छ इह तिष्ठत, हाथक अक्षत पात पर राखी अर्घामे जल लऽ एतानि पाद्यार्घाचमनीय स्नानीय पुनराचमनीय नमः श्री गौरियै नमः। चानन इदमनुलेपनम नमः श्री गौरियै नमः। सिन्दूर इदम सिन्दूराभरणम नमः श्री गौरियै नमः। तहन अक्षत इदम अक्षतम नमः श्री गौरियै नमः। फूल एतानि पुष्पाणि नमः श्री गौरियै नमः। बेलपात इदम बिल्लपत्रम नमः श्री गौरियै नमः। अर्घामे जल लऽ एतानि गंध पुष्प धूप दीप ताम्बुल यथाभाग नानाविधि नैवेद्यानि नमः श्री गौरियै नमः। पुनः जल लऽ इदमाचमनीय नमः श्री गौरियै नमः। एकटा फूल लऽ एक पुष्पांजलि नमः श्री गौरियै नमः। ई कहि गौरीके प्रणाम करी। आब चतुर्थी चंद्रके जे अरिपन देने छी ताहि पर मे पात दऽ चतुर्थी चंद्रके पूजा हेतनि। हाथमे अक्षत लऽ कऽ नमो रोहिणी सहित भाद्र शुक्ल चतुर्थी चंद्र इहा गच्छ इह तिष्ठत। हाथमे जे अक्षत से चंद्रमाके लेल जे अरिपन ताहि पर जे राखल पात ताहि पर राखि दी। तहन सफेद फूल हाथमे लऽ नमः श्वेताम्बर स्वच्छ तनु सुधांशु चतुर्भुज हेम विभूतव्य वरं सुधा दिव्यं कमण्डलुच्च करैः अधितिज दधा नमो इदं ध्यान पुष्प रोहिणी सहित भाद्र शुक्ल चतुर्थी चंद्राय नमः। तहन अर्घामे जल लऽ नमः सोमाय सोमेश्वराय सोमपतये सोम संभवाय गोविन्दाय नमो नमः। एतानि पाद्यादिनि एको अर्घः नमः रोहिणी सहित भाद्र शुक्ल चतुर्थी चंद्राय नमः। आब चानन लऽ कऽ नमो मलयाद्रि समुद्भुतं श्रीखण्डं त्रिषित प्रियं सर्वपापहरं सौख्यं चन्दनं प्रतिगृह्यताम्। इदमनुलेपनं नमः रोहिणी सहित भाद्र शुक्ल चतुर्थी चंद्राय नमः। आब रक्त चंदन इदं रक्त चंदनम नमो रोहिणी सहित भाद्र शुक्ल चतुर्थी चंद्राय नमः। सिंदूर इदं सिंदूराभरणम नमो रोहिणी सहित भाद्र शुक्ल चतुर्थी चंद्राय नमः। यज्ञोपवीत इमे यज्ञोपवीतं नमो रोहिणी सहित भाद्र शुक्ल चतुर्थी चंद्राय नमः। अक्षत इदम अक्षतम नमो रोहिणी सहित भाद्र शुक्ल चतुर्थी चंद्राय नमः। आब एकटा फूल लऽ कऽ त्रैलोक्यं मोदकं पुण्यं शुक्लं पुष्प मनोहरं दिव्य औषधि क्षमा गृहतान्य प्रसीद मे। इदं पुष्पं नमः रोहिणी सहित भाद्र शुक्ल चतुर्थी चंद्राय नमः। फूलमाला इदं पुष्पमाल्यं नमो रोहिणी सहित भाद्र शुक्ल चतुर्थी चंद्राय नमः। दूबी इदं दुर्वादनं नमो रोहिणी सहित भाद्र शुक्ल चतुर्थी चंद्राय नमः। बेलपत्र इदं बिल्लपत्रं नमो रोहिणी सहित भाद्र शुक्ल चतुर्थी चंद्राय नमः। जल एतानि गंध पुष्प धूप दीप तांबुल यथा भाग नानाविधि नैवेद्यानि नमो रोहिणी सहित भाद्र शुक्ल चतुर्थी चंद्राय नमः। फिर जल ली हाथ में इदमाचमनीय नमो रोहिणी सहित भाद्र शुक्ल चतुर्थी चंद्राय नमः। फिर से जल लऽ कऽ इमो कलश दीपो नमो रोहिणी सहित भाद्र शुक्ल चतुर्थी चंद्राय नमः। कलश परहक दीप के उत्सर्ग करी। आब अर्घ दियनि। शंख में फूल फल सहित दूध नमो त्रिनेत्र सद्भुतं समुद्भुतं क्षीरोदार्णव संभवं गृहानार्ध मया दत्तो रोहिण्यां सहित प्रभो। इदं क्षीर अर्घं नमो रोहिणी सहित भाद्र शुक्ल चतुर्थी चंद्राय नमः। आब डाली लऽ कऽ दर्शन करी। नमः सिंह प्रसेनमवधीत सिंहो जाम्बवता आहत सुकुमारक मारो दीपस्ते ह्यसव स्यमन्तकः। दही मटकुरी लऽ दर्शन करक मंत्र नमो दधि शंख तुषाराभं क्षीरोदार्णव संभवं नमामि शशिनं भक्त्या शंभोर्मुकुट भूषणम। अर्घ पात्र में फूल अक्षत चानन सब वस्तु राखि अंत में ब्राह्मणे नमः कथाके बाद विसर्जन करी। तऽ कथा काल जे सुनै कालमे हाथमे फूल रहए तकरा एहि मन्त्रसँ विसर्जन करी। रूपं देहि जयं देहि भाग्यं भगवान देहि मे, धर्मान देहि धनं देहि सर्वान कामान प्रदेहि मे। तकर बाद हाथमे जल लऽ नमो गणपत्यादि पंचदेवता पूजितोषि प्रसीद क्षमस्व स्वस्थानं गच्छ। नमो भगवान विष्णु पूजितोषि प्रसीद क्षमस्व स्वस्थानं गच्छ। नमः रोहिणी सहित भाद्र शुक्ल चतुर्थी चंद्र पूजितोषि प्रसीद क्षमस्व स्वस्थानं गच्छ। नमः ब्राह्मण पूजितोषि प्रसीद क्षमस्व स्वस्थानं गच्छ। दक्षिणा दियनि। दक्षिणाके मंत्र अछि नमो अस्यांग रात्रौ कृते तत् रोहिणी सहित भाद्र शुक्ल चतुर्थी चंद्र पूजन तत्कथा श्रवण प्रतिष्ठार्थ एतावत् द्रव्यमूल्यक हिरण्यमग्न देवतां यथानां गोत्राय ब्राह्मणाय दक्षिणामहं ददे। तखन प्रतिपन्न स्वाक्षण कऽ मरड़क उत्सर्ग करी आ चानीके वस्तुसँ ओकरा बीचो बीच दू भाग करी आ प्रसादके वितरण करी। एहि तरहें पूजा विधि सम्पन्न भेल। आब कथा सुनी आ धन्यवाद।